प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। महलों की रानी दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे। एते काल से हम एतऽ खड़ा छियै, अभी तक नहि अयलै हन। हमरा कहलकै कि बियाह करबो बियाह करबो, आ हमरा अगुआ देलकै ने, अपने पछुआयल छै। पता नहि डोटो लागि जैतै कि नहि अयतै। के छियै? मेरे बाबू, मेरे सोना, मेरे मोना। कतऽ रहि जाइ छी अहाँ? अरे कहाँ कतौ रहै छियै, बस आबैमे कनि लेट जे लागि जाइ है रास्तामे। सचमे? हँ। हम तऽ कहीं फेर जेना अहाँ नहि एबै। अरे एना केना नहि एबै? आँय? ओहि दिन जे ठकि लेलियै रहए। ओहि दिन तऽ कनि मिस्टेक भऽ गेलै, कनि काममे लागि गेलियै, ताहि दुआरे नहि आ पेलियै। अहाँके हमरा से बढ़िकऽ काजे रहैए सब। एहिके लेल सॉरी, सॉरी मांगै छी ने, आब तऽ कमसँ कम माफ कऽ दिया। अहाँके हम हमेशा माफी कयने रहै छी। अच्छा, कितना प्यारा प्यारा है समा, हो गए दीवाने हम यहाँ, दिल की यही है आरज़ू, हम तो है दीवाने यहाँ। हो कितना प्यारा प्यारा है समा, टूट के बिखर जाने दे, बाहों में उतर जाने दे। की अहाँके आइ बुझाइए, हम बहुत पहिले अहाँके बाहोमे उतरि के कि गोदीमे चढ़ि गेल। सुनू ने। की? कहली कि जी अहाँ कहने रहियै ने जे हम शादी करब। तऽ शादी करबै ने, अखन टाइम छै ने। नहि, हम आइ सिन्दूर लऽ कऽ अयलहुँ हन, आइए शादी करू हमरासँ, कियाकि देखियौ। शुभ काममे विलम्ब नहि होबाके चाही। एते जल्दी कथी छै? धड़फड़ायल छी अहाँ, कतहु भागल जाइ छी हम की? हम समझि जेबै जे अहाँ हमर जीवन साथी छी, हमर पति छी, हमर प्यार छी, हमर पूरा दुनिया जहान छी अहाँ, ठीक छै? आओर कियाकि हमर माय हरदम हमरा शादीके बात करैत रहै छै कहीं ने कहीं, आओर हम केकरो आओरके नहि हुअ चाहै छी अहाँके अलावा। अच्छा, तऽ अहाँ चाहै छी कि शादीसँ पहिले लाइसेंस अहाँके दऽ दू ने? हँ। ताकि लाइसेंस मोहर मारल होतै कि अहाँ हमर पत्नी छियै। हँ। आ हम अहाँके पति छी। पति छी। तऽ ठीक छै, कोइ बात नहि, जब प्यार केलियै तऽ शादी करैमे कोन दिक्कत छै? की जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अब तऽ खुश? आइके बाद हम अहाँके पत्नी आओर अहाँ हमर पति। बस बस, हो गेलै। आब हमरा विश्वास भऽ गेलै जे आब हमरा साथ कहियो नहि अहाँ छोड़बै। केहन बात कहै छी कन, हम ओ अहाँके छोड़ि सकै छी? मरना पसन्द कऽ सकै छी, लेकिन छोड़ना नहि। देखियौ, लड़का सबके देखै छी हजारो वादा, हजारो कसमे, हजारो सपना देखा कऽ आओर ओतऽ लऽ जा कऽ लड़की सबके छोड़ै छै जे जगह पर ओकर कोइ नहि बचै छै। ओहन काम अहाँ हमरा साथे नहि करबै। अरे कहियो नहि करि सकै छी। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। एते प्यार करब अहाँके, एते चाहब कि लोग हमरा याद करते अहाँके नाम से और अहाँके याद करते हमरा नाम से। कोई याद करे नहीं करे, बस अहाँ हमेशा हमरा साथ रहब और याद करब। अहाँके अलावा कुछ नहीं चाहिए हमरा। अच्छा, ठीक छै, आइके लेल बस इतना ठीक छै। फेर काल्हि। फेर काल्हि भेट करब। ठीक छै, बाय बाय। हमरा तऽ ई छोड़बाक लगैए, अखनी धरि नहि एलै, कतऽ गेलै, की खेतै नहि खेतै, की कए दियै। हमे पेड़ा ताकै छी। की करै छी? कुल्हाल अछि। कहलहुँ कि हे सुनू, ई रुपैआ लिअ आ छौड़ाके कहबै कनि बाजार जा कऽ जे छै ने तरकारी तरकारी आनि- कतऽ अछि? छौड़ाके थाहे नहि बौआ। छै, ककरा कहबै? एकरा सब्जी नहि छै आ कहतै हे ई नहि खेबै, हेबू नहि खेबै आ कुल्हाल कखन से गेल झखै अछि? छी। कखन से नहि अछि? ए, बड़ी खिना गेलै। कतऽ गेलै से अहाँके नहि मालूम अछि? तब हमरा तऽ इहो आओर लगल रहै छै। मतलब एकटा कहू। 2 घंटा भए गेलै गेला। तऽ हम जखन घरमे एलहुँ, अहाँके पुछलियै तऽ अहाँ कहलियै बगलेमे गेलैए। आँय ये, किया हमरासँ गप अहाँ चोरबै छी? बेटा एनामे बिगड़ि जायत तऽ बादमे कनैत रहब। बुझलियै आ हम किछु बजै छियै तऽ अहाँ कहबै हमेशा जे छै से ओकरापर लागल रहै छियै हमेशा ओकरा तमसाइत रहै छियै तऽ कहबह ने लिअ लगल रहै छ तऽ लिअ कि जनमले क्या ने गेलियै कुरपातर कुरपातर जहाँ जाइ छै तहाँ गेले छै बापो आबै छै हमरे गजन करै छै सब आबै छै हमरे गजन करै लए तोरा गंजन नहि करै छियह बेटा बापसँ बेसी नहि जुड़ल रहै छै आबके जमानामे मायसँ जुड़ल रहै छै आ माय ओकरा तरसँ रुपैआ दै छै ने तऽ ओकर मोन बसै छै कहलकै बेटी होइ छै मायके या बेटा होइ छै बापके बापके छै बेटा अच्छा तऽ हमही बिगाड़ि रहल छी हँ तू बिगड़ि रहल छ हम बुझै छियै ने बेटाके तू सन खेना छ अखनी धरि किछु नहि कऽ लेता ने बेटा हँ तऽ कनैत रहिय कनैत रहिय मेरी नटखट की हे नटखट, हे नटखट। ये ले हीरो जेना जेना के न सेट का बेटा के न हीरो चश्मा ने देखी जेना की लगै भेलै? छै दरभंगा महाराज के बेटा हाँ। रहै। की भेलै बाबू कतऽ हे। छलियै रे? कहाँ कतौ बस घूमे लए गेल छलियै रे सवाल एके लाठी मारलियो ने टांग हाथ तोड़ि देबो हम बच्चा नहि छियै जे लाठी मारि देब आब जवान भऽ गेलियै बुझलहुँ जवान ने? भऽ गेली तऽ कनि हाँ। सुधरि जो कथी सुधरि कथी करै छियै रे तू अखन भाइ। ने गेली हैं गई तऽ दोस्त यार साथे कर मिले जुले लगले कहलकै, पार्टी साटी करे लगली कोन दोस्त महिम छौ रे के दोस्त महिम छौ सार ई दोस्त महिम जे छै ने आइ काल्हि सबके घर के बिगाड़ि कऽ रखै छै नीको बाबू। लड़का के हे के छौ तोहर दोस्त एहन तोरे ओ ना सेंटर दोस्त छौ। नहि छौ। उ छोड़ा नहि छै ओहि टोला के के उ छोड़ा रामफलबा रमफलबा के हाँ ओकरे ता रुकि जाइ छै जे रोगी के भावे से बैदा फरमावे देखी। बुझलियै ना ओतै हाँ, आँय? हम बेटा छियै तू हमर टेंशन नहि ला कोनो बेटी नहि छै मे जे कतौ उड़ैर जेबै भागि जेबै बेटा तकरे छियै टेंशन बेटा छी छै तऽ बेटा उताने चलबी उताने कहाँ चलै छी हैं रे बौआ। दोस्त यार साथे मिले जुले लए नहि जेबै बेटा छी तें टेंशन अछि बेटी रहिते तऽ सैतल घरमे रहिते बुझली ना हाँ दीवाना भए गेल छै माँ तोरा कथी के टेंशन होइ छौ दिक्कत होइ छै बाबू एहन अरे कोनो बात नहि गाम छै घर में देखै छियै हम तहिना गाम घर में हैं कथी देखै तू छी हमरा गाम टेरै घरमे नहि छी ने बाप के टेरै छी हैं तऽ कथी देखै छी गाम घरमे कथी करै है काम सोहेबे ने करै छै घर अगरा हम खटै खटै मरै छी ई रुपैआ ले दऽ जेतै तरकारी आओर लाबै लए सब भेला बनाउ ओते की करबी आओर ला आधा छो ना पॉकेट खर्च बेटा छै तऽ पॉकेट खर्च नहि आधा लेबै ला ना, आधा सुन, कथी सुन, करबी बेटा छै हँ देखी बुआ एकैटा तू हमर छै बुझली ना और दोसरा तऽ हमरा तब नहि कोइ तऽ अछि दुलारू छियै बाबू आँय? दर दुनिया में एकटा बेटा कतौ चलि जाइ छै मोबाइल राखि दै तऽ फेर मोबाइल राखि दे तुरन्ते एतै तऽ हमरा कुल्हा पजार मोबाइल के बिना हम नहीं रह सकै छियै भले तोरा अच्छा, बिना ठीक रह छै, जेबो ठीक बाबू छै। बिना रह जेबो लेकिन मोबाइल के बिना हम नहीं रह सकै छियो हम कहलियै मोबाइल बाजार जाके सामान तमान आनि नहि दिअ रहतै जल्दी चलि मोबाइल आबिअ। नहि देरी ठीक, लगत ठीक छै ना हम ठीक जाइ है तू छियौ। जाना मैं बाबू के किया नहीं समझाबै छी हमेशा खाली हमरा पीछे लागल रही कोन हैं तू करै छी तै ना कथी हम करै छियै कन बाप नीक बात कहै छी नीक बात कहै छी कथी नीक बात कहै छियै नीक बात बेटा कहै छौ छियै तऽ चौक चौरा घुमबै नहि गाँव घर घुमबै नहि दोस्त यार माने साथे के घुमबै नहि नहि घूमे वाला बाप कहियो घूमबे ने करै बेटा घूमे वाला चौक बाबू बूढ़ पुरान भऽ गेलै तऽ बाबू कतऽ जेतै घुमै लए हम जर जुआन छियै अभी नया खून छै यंग छियै तऽ बड़ा घूमे छी ना जे दिना जे हमरा कोई किछो कहलकै तेना तू अच्छा, ठीक छौ, खाना ला। हे भगवान अनर्थ भऽ रहल छै गाँवमे अनर्थ एहन कतौ नहि देखली दुनियामे आँय बुझक तऽ एहन कहीं आदमी सब भेल हन अरे बाप रे बा नकल कटेने जाइ है काका मुनिया हाँ कहाँ जाइ छलखिन साइकिल से एखन चौक दिस गेल छलियै की हाल चाल कहलियनि गोर लागै छियनि आ खूब आनन्द रह खूब आनन्द रह कतऽ गेल छल हाल तू हाल समाचार ठीके छै नहि ओना तऽ कने गेल छलियै खेत देखै लेल अच्छा अच्छा गेहूँ देखे गेल छलियै तीसी छियै ने काते काते दे ने काका हाँ, हाँ। रे बकरी वाले सब चरा दै छै धोछिया सब जरै छै आरी पर बैठल रहै छै आ बकरी सब चरत रहै छै की ताहि करबाक आइ काल्हि ककरो कहऽवला छै जाबे जजाति पर ध्यान नहि देबहक ने हँ तऽ बकरा बकरी वाला सब ओहिना खियबैत रहै छै। ओनाहिते अच्छा करै ठीक छै छियै। ठीक छै जा काका- हमहूँ जाइ छी आ काका सुनथिन ने तऽ कहाँ जाइ छथिन कथी लए तऽ धरफड़ल छथिन कोनो काम छै नहि काज कोनो नहि छै कनि घर पर जेबै तऽ माल जाल छै ने ओ ई बात तऽ सही कहलहुँ हमरो कनि लेट भेल जाइ छै आ हिनकर बेटा किया ओना करै छै एहन बात तो हमरा जे कहलह हँ हमरा तऽ आश्चर्य हुअ लागल जे आइ तक तू एहन बात नहि बजै छलह तऽ हम नहि देखै छलियनि तऽ नहि बजै छलियनि हे आब देखलियै की कहल कह बेटा? आर दुनिया में हल्ला भेल छै जे उ जेकर माय नहि उधरि गेल छै दोसरा के मर्द आन गाँव वाला मर्दाबा संगे से के छोड़ देलका अपना के आ दोसरा लऽ के भागि सूरतिया गेल सूरतिया दिया हाँ कहै छै हाँ ओकरे बेटी के सनिचनी है हाँ। जेकर माय उधरि गेल तकर बेटी बेटी ओहने ने करतै उड़हरतै बुझलखिन ना ओकरे से लोभायल छनि हिनकर बेटा हमर बेटा हाँ तऽ आर की फसल छै ओहि शनिचरी छौरी सँ हाँ हे की बजै छ हैं जे मन में आबै छ से बाजि दै छहक काका आँय? मन में नहि आबै छै ई आँखि से देखलियै आ कान से सुनलियै हन बुझलखिन ताहि दुआरे कहलियनि हमरा कोन मतलब छलै कहै के आँखि से देखलह हाँ तऽ आओर की हम अपना जान के कहलियनि यानी ओहि शनिचरी छौरी संगे हमर बेटा के हाँ हाँ चोच में चोच मिलबै छलखिन अरे बा रे सरवा आँय? तेँ कहै छलियै जे एते एते देर भाइक कतऽ घरसँ गाबि रहै छै एकदम सच कहै छ ने तू साचे कहै छल काका नहि तऽ हमरा कोइ जरूरी छलै कहै का हे, कहलियै सुन काका सुन मिलतै तऽ सुन कहबै हाँ सुन कथी ने देख आब तू सच कहै छ कि झूठ कहै छ हमरा तऽ से नहि बुझल अछि लेकिन अगर ई बात सच छै तऽ हे हाथ जोड़ै छै कतहु नहि ई बात बजिह बुझल कतहु नहि बजिह बियाह शादी कऽ देथिन तऽ नहि होतनि है ओकरासँ बियाह शादी करबै है ओकरा से नहि करथिन लेकिन आरो कतौ कऽ देथिन बेटा के समझलखिन कि नहि अच्छा ठीक छै जा। दुनिया में हल्ला भेल जा, छै जा, हम केकरो जा, नहि कहै जा। छियै तऽ बुझहक तऽ केहन दिन केहन समय आबि गेलै छी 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 गाँव के गाँव कहै घिना छै तऽ रहलै बेटाके बियाह करब कहलियौ की मनसुखा की गे काकी एकटा लड़की खम बढ़िया हमरा मंगला लग खोज दे लड़की हाँ, मंगला ला बियाह करबै दूर एम्हर आ एम्हर आ, हम तोरा कहै छियौ एम्हर आ गे काकी मंगला ला लड़की खोजे के अब कोई जरूरत नहीं हो किया बिल्कुल अब टेंशन फ्री भऽ जो तू टेंशन फ्री मुक्त भऽ जो कियाकि तोहर बेटा तोरा माथा पर के बोझ हल्का कऽ देलको लड़की खोजना है ओ हल्का? खुद ही खोज लेलकै अरे अपने गांव में नहीं हो उरीरी हाँ। आ तेकर बेटी जो हो शनिचरी ओकरा बेटी से प्यार करे हो आ ओकरे बेटी से विवाह करतो बुझी नहीं नहीं ई कभी नहीं बात भए सकते कभी ने की भऽ रहल छै बात नहीं मनसुखा जे बात तू कहै छी ओ बात हमरा दिल में नहीं ये समाय काकी, छै तू हमर बात के किया नहीं विश्वास करे छै हमर ई मंगला गाँव के लोग ओहन सब- नहि छै 100 लड़का में एक लड़का छै हमर ओ 100 लड़का में एक लड़का छै हाँ। तोरा नजर में हमरा नजर में आँख में धूल झोंके हो तोहर बेटा तोरा तोरे बुझलही? दूर झोकल छौ की बजै छ सही बाजै छियौ। हम कहै छियौ हमरा बेटा के एकटा लड़की बढ़िया अच्छा खोजि एक कऽ बात पिया दे। पूछ उ तोरा सबसे पैसा लै हो लै हो कि नहीं लै हो पैसा पैसा ककर देता लै छै लै हो कते कते पैसा लै हो लै छै पैसा जोरगरे जोरगर कते 1000 2000 5000 लै छौ तो ए? तू ओते पैसा के की करे कहियो पूछली गोटे हन दिना 10,000 गोटे दिना 5,000 की गोटे करे है दिना पैसा के की करे है पैसा के पूछली हन कहै छै खाइ पियै छियै ओते पैसा के हम सब पैसा नहि खर्चा करै छियै ऐं हमर बाप नहि कमाबै छै हमरा दुकान दौरी नहि छै हम रे सब कहाँ ओते पैसा के गे कुछ नहि ओ सब पैसा लड़की के पीछे खर्चा करै छौ मॉल में शॉपिंग मॉल में सिनेमा हॉल में मार्केट में हर जगह छोड़ी के घुमाबै छै बाइक पे बिठा के रौ नहि खोइ देबै ने बढ़िआँ लड़की एकटा तऽ बोलू नहि एते हमरा बात नहि कह हमर बेटा जिंदगीमे पहिले बिगड़ऽ तू वला नहि बेटा के समझा ले कि उ लड़की के पीछा छोड़ ओक तऽ मायो छलै ओकर कलंकित आ बेटियो तेहने है आ वएह कलंकित घर के बेटी तोरा घर में रहे वाली छौ से ध्यान रख नहीं बेटा के समझेबी तऽ कहि देलियौ हँ नहीं, नहीं। सचेत करै छियौ हमरा बात के विश्वास अथी कभी नहीं अथी नहीं बात करिया गुस्सा नहीं अच्छा करिया नहीं खोइ देबै ने लड़की तऽ नहि खोइ दे एते बेहरा नहि बन हमरा बेटाके ओ खाइ नहि कर से कहि दै छौ एते सुंदर मंगला आ तकरा दिमाग नहि छलै मंगला के जे ओहन छौरी से अथी केलकै की भेल ये भुटिया भौजी कतऽ गेल छलियै कहाँ जायब गेल छलियै कनि खेती देखै लए ओ खेती देखे गेल छलियै कि हाँ। कहीं और गेल छलियै कहीं और हाँ ये कहाँ जेबै जकरा पास अहाँ सनके सुन्दर भौजी रहतै ओ कतऽ जेतै देउर से तऽ हमरो पता छै कतऽ जाइ छै देउर से कतऽ जाइ छै खेती पथारी छै तऽ देखबै ने ओहि खेती पथारी में तऽ देखै छियै हम जे कहाँ कहाँ की करै छियै जा कथी करबै जब लड़कीए अहाँके पटबै के छल तऽ कनि नीक पटैती नीक ढंग से के उड़हरी के बेटी संगे उड़हरी रे अहाँ फँसि गेली आँय जा जा ये केहन बात कहै छी अहाँ ये ठीके तऽ कहै छी मतलब एहन भऽ कऽ आ ओहन लड़की से अहाँ जे प्यार मोहब्बत करे लगलियै फँसि गेलियै से नीक काम केलियै नीक ढंग से लड़की खोजती रहए अच्छा फैमिली के खोजती रहए पारिवारिक जे अहाँके ओकरा से बियाह भऽ सकै ये तो लड़की खराब है कोनो तऽ खराब आँय? नहि भेलै दोसर आदमी रहिते तऽ हम अपन मन के बात नहि कहिती लेकिन अहाँ भौजी छी ताहि दुआरे कहै छी तऽ देवरे भऽ जाय कि ननैदे भऽ जाय मे तऽ ई बाते सब हँ चलै छै ताहि दुआरे कहै छी ओकरासँ बहुत प्यार करै छियै बुझलियै एतबे ने ओकरा मांग मे सिन्दूर भी भरि देने छियै सिन्दूर भरि देलियै हँ लेकिन ई बात केकरो नहीं पता है, नहीं हमरा माय के पता है, नहीं हमरा बाबू के पता है। अपना मने में ई बात रखै, देर भऽ जाय के बीच के बात है, बुझलियै? लेकिन ई देखियौ बौआ, हमरा नहीं ठीक लागल ई काम। अरे छोड़ू ने, ओकर माय ने उड़हरि गेलै, बेटी नहि ने उड़हरतै। आँय, आ कोन ठीक छै अहाँ लगन ले ओकर माय? देखियौ, बाप के छोड़ के दोसरा मर्दबा के लऽ के भागल, अहाँ के छोड़ के जे फेर दोसरा छोड़ा लऽ के भागल, तब नीक लागत? न कान कटाइए ने जायत। की करबै भौजी, सब लोक एके रंग नहि रहै छै। ई पाँच उंगली एक रंग छै? पाँच उंगली पाँच रंग छै ने? तऽ ओ तऽ बुझलिए एनाहिते। छै, लेकिन कने नीक फैमिली के रहत तऽ नीक आ भौजी, लागै की छै। करबै, दिल लगी दीवार से तऽ परी क्या चीज है। अब दिल जब भैया के अहाँ से लग गेल तऽ परी ओकरा सामने में नीक लगतै? आँय, फेर अहाँ भैया पर टिकल छियै कि नहि? भैया अहाँ पर टिकल है कि नहि? तऽ ई- भले हाइट के अहाँ छोट छी, देखियौ, देखियौ। अहाँ एतने टा छी, हमरा डाँरे बराबर हूँ, लेकिन तैयो अहाँ संगे जे सुतैत हो तऽ बैठैत हो, चुमा चाटी लैत होबै तऽ केना लैत होतू? कुर्सी पर चढ़ि के लैत हो चाहे सीढ़ी लगा के लैत हो। हमरा तऽ अहाँ मजाके मजाक में राखि लिअ, जैसे हमरा कुछो कहबे न करब। से बात नहि कहै छै। आ भौजी से तऽ कनि हाँ हाँ ही ही भऽ जायके चाही। हाँ हाँ ही ही में ने हूँ हूँ भऽ जाइ है। ओ से तऽ हमहूँ बुझली, भऽ जाइ छै, लेकिन आब कतऽ हमरा जाइ छी अहाँ? हमहूँ जाइ छलियै खेतिए देखै लए कहीं। अच्छा ठीक है, जाउ। भैया तऽ एकदम चिकना देलक हन, गाल आर के लाल कऽ देलक हन भौजी। ए, एम्हर आउ। की बात? खुशी के बात अछि, गाजा बाजा बजाओ, बुझलियै? हाँ। मंगल के बियाह ठीक कऽ देलहुँ। फीस भए गेलै? एकदम एक नंबर लड़की छै। हाँ। हाँ, गेल छलियै दू चारि आदमीसँ, हम ओकरे सब पर छोड़ि देलियै, तोही सब पसन्द कर। हाँ। लड़की बढ़िआँ छै ने? सब कहलकै आँखि मुनि कऽ कऽ लऽ, किछु लेनदेन कमो करतऽ ने तऽ रुपैआ पैसा तऽ 2 दिन 4 दिन 1 महीना 2 महीनामे खतम भऽ जेतऽ। छोड़ हटब, लड़की हमरा बढ़िआँ छै ने? कोइ दुष्टै खानदानी नहि ने गाममे? खानदानी लड़की छ, पढ़ल लिखल छ, लेकिन कनिकबो ओकरा जे छै ने पढ़ल लिखल पर घमंड नहि छै। नहि हाँ, छै। नहि, आ तैयो लड़की वाला उझिल कऽ दै लए तैयार छै। हम कहलियै हमरा किछु नहि चाही। ने सुन ने। हाँ। हमरा पुतहु नीक भेलै ने, भए गेलै। आगा पाछा दौ या नहि दौ, हमरा कोन चीजके कमी यऽ? बस बस बस। आ छ छोड़ा कतऽ? आब क्या गेलै, कोना गेलै? एको बेर रहै छै घरमे जे कोनो बात कहबै? हाँ तऽ- बुझबै। सुना तऽ तैयारी कर। मेरे रे, होठों रे पे बौआ, रे। माँ झूठ बोले जो उससे काट खाए बिछुआ। अरे बाप, दिल में है प्यार तेरे दीवाना मे छै, होठों पे। दीवाना मे। अच्छा अच्छा, आब हाँ, बियाह बियाह भऽ जेतौ ने तऽ होठो पर मितवा करैत रहिहे, बुझली ने? खुशखबरी छौ। की? आब बेसी एम्हर ओम्हर नहि जो। तोहर बियाह जे छै ने हम ठीक कऽ देलियौ हँ। लड़की बौआ खानदान नहि पूछ, पढ़ल लिखल, लाल ट्रेस। लाल ट्रेस एकदम। महा बाबू, अखन बियाह करे के कोन जरूरी छलै? अखन हमर उमर कते भेलै हन? अभी खेबै पीबै, ऐश मौज करबै, घूमबै टहलबै गाँव घर में, दोस्त यार साथे मौज मस्ती करबै, पार्टी सार्टी करबै, कि बियाह करबै? इहो ठीके कहै छै। 30 भेलैए, 40 45 50 हेतै तऽ ए बियाह 30 कहाँ भेलै? अभी 28 भेलै हन। तोरा डेट ऑफ बर्थ नहि पता? 28 कनिए भेलै। 28 बरस भेलै हन। तब हम की करियै? बूढ़ भेलियै, मरि जेबै, देखबै कहिया। अखने तू मरबिही? हाँ, अखने देखबै 10 कहिया। साल रहबी तू रे। जिंदा। माय बाप के एना मुँह लागल जवाब नहि दै छै, बुझली ने? माय बाप सोचै छै कि जते जल्दी हमरा पुतोहु घरमे आबि जाय। आँय, जहिया जरूरी पड़ता ने, हम तोरा पुतोह घर में लाके बैठा देबा। आरो कुछो? हाँ। तू आनि कऽ बैठा देबही? हाँ। तो कतऽ से आनि कऽ बैठा देबी? लोक की जतऽ से तो कहतै? तोरा पुतोहे ना चाही। किया? हैं? तोरा पुतोहु चाही? हाँ। जखन हम ठीक कऽ के एलियौ ये, आँय, बात फेर कोन फीस भए पुतोहु? गेलै। अखन हम ओकरा से बियाह बात शादी नहीं फिक्स करबै। भऽ गेलै, डेट खाली फाइनल करऽ के डेट छै। कुछो नहीं फाइनल कर। एहन है कि कानल कनिया रहिए गेल आ कथी कहै से वाला बात हो जाए। रे, तू तू बियाह किया नहि करऽ चाहै हम छी? नहीं करबै बियाह। 28 बरस भए गेलो, बियाह नहि करबै? नहीं, हमरा जहिया जरूरी पड़तै तहिया हम कऽ लेबै। ई कोन बात छियै? हमे मरि जेबै तब करबी? बाप मरि जेतौ तब तोरा करबी? जीता जिंदगी बियाह करबै, आर कुछो? अरे। अच्छा ए, जिंदगी आ मौत के कोनो ठीक छै? जकरा उ आँय? बात फीस कए के एलै, आब दिने टा ठेकल रहलै, कोन दिन कुबरो आ कोन दिन बियाह। की केकरा इज्जत से पूछि के तू प्रतिष्ठा दिन रहत? खेलही? ककरा से पूछि कऽ? अच्छा, तोरा से आँय? पूछबौ? तब की? ए, तोरा जन्मे नहि तऽ छलियौ बियाह तऽ हम पूछने करबै कि छलियौ? बियाह तू करबह? तऽ तोरा पूछि कऽ हम तोहर बियाह करबै? बियाह हम करबै तऽ हमरा पूछबह ने ए, कि शादी माय करबै? बाप मरि गेल छै जे तू तोरा पूछि कऽ बियाह करबै हमे? तैयो हमरा पूछबी ना की तोरा पसंद छै। पसंद नहि के नहि हेतौ तखन ने। से बात नहि छै, हमरा पसंद उसंद अखन हम बियाह करबै नहि तू जे करबै। कहै छलियै, तोरा जे हम किछु दिन पहिने पूछने छलियौ, आँय, तऽ तू कहली ने कि हम अखन नहि करब, तऽ हम कहलियै चल भाय, नहि करतै अखन तऽ 25 24 साल छै। तू की कहली जे तोरा सबके जे पसन्द हेतऽ, तोरा दुनू आदमीके सेवा करे, घरके नीक जकाँ रहै, सबके इज्जत करे, तेहन लड़की। आब 28 भऽ गेलौ, लोक हँसैया तऽ तू बियाह किया आ नहि लोग जानै छै तोरा बेटाके बियाह कहिया करबह हैं आ बूढ़ भए गेल आ चारि आदमी के लऽ कऽ जे बेटाके गेल बियाह छलियै करब। देखै लए आ अखन जे कहबै नहि हैं की की कहतै? इज्जत रहतै तोरा पुतहु चाही ना तोरा पुतहु चाही ना अरे पुतोह तक कहिया तोरा चाही ना पुतहु चाही ना हम जाइ छौ तोरा घर में लऽ के बैठा दै छौ पुतहु गो बा ई टेम्परेरी करै छल कतौ भाइ ने लगेने छै हे, ए, ई कतौ सुन भाइ ताइ ने ई लगेने बात छै ई किया कहलकै जे पुतोह आनि कऽ देबो तोरा बियाह कए कऽ लाबि देतै हमरा ई जे भरि भरि दिन गाबि रहै छै घरसँ आँय कहीं कोनो चक्कर तऽ ककरो संगे नहि छै थाहे ने अच्छा रुक हँ आब तऽ हमरा आओर टेंशन भऽ गेल हमरो भए आँय ओकरा की जवाब देबै ई स्पष्टे कहै छै तोरा पुतोहु चाही तऽ हम पुतोहु तऽ कहबो करतै ने जे हम ककरोसँ प्रेम करै छियै ककरो पसन्द करै छियै से कहाँ बजै छै हमरो दिल कहाँ कहैया जे ककरोसँ प्रेम तरेम करतै नहि होइ हमरा छै तऽ नहि हम- विश्वास हम होइए। पता करै छी हम पता एकदम करै एकर छानबीन करत एकदम हम करै छी कहलकै किया तोरा पुतोह चाही आइ तक एना तऽ नहि बजने छल कहियो आइ नहि तक बजल एना नहि छलै। बजने छल की बात छै किया एते हड़बड़ायल हमरा फोन केलकै की भेलै नहि भेलै पता नहि हमरो टेंशन भऽ गेल सुनू ने आबि गेली अहाँ हँ अहाँ हर बार फोन केलियै तऽ हमरो टेंशन भऽ गेल की भेल देखू हमर माय बाबू जे है ने दोसर जगह रिश्ता तय कऽ देलकै हन लड़कियो पसन्द कऽ लेलकै हन बस आब दिन आ तारीख बाकी रहि गेलै दिन तारीख देतै तऽ बुझियौ बियाह हमर भऽ जेतै एहिसँ पहिले अहाँसँ हम बियाह कऽ लेने छी ने तऽ अहाँके बिना हम नहि रहि सकै छी ताहि दुआरे जतेक जल्दी होतै ततेक जल्दी चलू दुनू आदमी भागि चलै छी लेकिन जेबै कतऽ कतऽ जेबै दिल्ली जेबै दिल्लीमे एकटा हमर दोस्त रहै हिकन अच्छा हँ अनिल नाम हिकन ओ रहै छै ओकरे साथे हम रहि जेबै ठीक छै ओ रखत ने रखते किया ना फोन से बात कऽ लै छियै पहिले कहलकै ठीक है दोस्त आना कोई दिक्कत नहीं है पहिले विदेशमे रहै छलै विदेशसँ दिल्लीमे रहै लगलै हन कन ठीक छै ठीक छै हम अहाँके साथ जाय लए तैयार छी किएकि वैसे भी हमर तऽ अहीँ पति छियै ने आओर जहाँ पति रहै छै वहाँ पत्नीके रहनाइ पहिला कर्तव्य होइ छै देखियौ फेर हमरा आगे जाके धोखा नहि ने देबै कहियो नहि मरि एहि जायब दुआरे कि लेकिन देखियौ अहाँके हम घर धोखा नहि परिवार छोड़ि कऽ हम जाइ छी हमर माय बाप रिश्ता तय केने छै ओते सुन्दर लड़की छै ओकरा छोड़ि कऽ हम अहाँके साथ अहाँ पर विश्वास कऽ के हम जाइ छी एते दिन अहाँके हम धोखा नहि देलहुँ आब अहाँके हम धोखा देब अगर ओ धोखा दैके रहिते रहए तऽ हम अहाँ साथे भागितियै रहए कि लए आँय कहै तोरा घर पर लऽ चलू घरमे राखू लेकिन नहि कहलहुँ ने अहाँके दुख हमर दुख छै अहाँ जेना रखबै जाहि हालातमे रखबै हम ओहि हालातमे गुजर काटि लेबै अहाँ लगे तऽ ठीक छै चलू आइ के आइ अखन के अखन निकलि चलै छी आ ट्रेन पकड़ि के बिहार सम्पर्क क्रांति छै ने सीधे दिल्ली निकलि जेबै ठीक छै चलू चल चल ऐसे पहले घर के गार्जियन अपना सबके पकड़े गांव समाज सब पकड़े दुनू आदमी भागि चलै छी ठीक छै जल्दी चलू